कास्की जिला अदालत के आदेश के बाद में बृहस्पति दिन राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामिछाने धरौटी बुझाकर रिहा भेलखिन। हुनका 65 लाख रुपया धरौटी बुझाकर रिहा होबऽ पड़लनि। जाहिके बाद की छल, रासोपा के कार्यकर्ता सबमे खुशी के लहर आबि गेल। एना खुशी जे रवि लामिछाने निर्दोष साबित भऽ गेलखिन। मुदा सच कहल जाय तऽ अदालत हुनका अखनो निर्दोष साबित नहि केने छै, मात्र धरौटीमे छोड़ऽके आदेश देने छै। हुनका धरौटीमे छोड़लाके बादमे एकटा आरो चर्चा शुरू भऽ गेलै जे की ओ जे हुनकर जे निलंबन भेल सांसद पद छै से पुनर्बहाली हेतै। तऽ तत्कालके लेल ई जानकारी करा दी जे तत्कालके लेल ओहो सम्भावना कम छै। हुनकर निलंबन भेल सांसद पद अखनो निलंबिते रहतै। संविधान के धारा 87 में कहल गेल छै जे व्यक्ति ऊपर, जे सांसद ऊपर भ्रष्टाचार संबंधी या संपत्ति शुद्धिकरण संबंधी जे आरोप लगै छै ओहिके बादमे ओ संसद रह योग्य नहि रहि जाइ छै। तैँ हुनका पूस 8 गते संसद सचिवालय संसद पदसँ निलंबन केने छलै। मुदा अखनो रिक्त हुनकर पद होबऽके अवस्था नहि छै। यदि रिक्त होइती तऽ उपनिर्वाचन सेहो कराओल जा सकै छलैए, मुदा अखन हुनकर संसद पद रिक्त नहि हेतै, किया तऽ अदालत हुनका दोषी साबित नहि केने छै आ नहि निर्दोष से साबित केने छै। तैँ अखन हुनका जे रासोपाके कार्यकर्ता सब जाहि किसिमसँ निर्दोषे साबित भऽ गेल छथिन, जाहि किसिमसँ नाराबाजी कऽ रहल छै, कतेक कार्यकर्ता खुशी सेहो मनलखिन हँ, ओहन खुशी होबऽके आवश्यकता नहि छै, किया तऽ अखनो ई न्यायिक प्रक्रिया जारिए रहतनि। रवि लामिछाने 84 दिनके बादमे जेल मुक्त भेल छथिन, रिहा भेल छथिन धरौटी बुझा कऽ। कातिक 2 गते हुनका सहकारी ठगी प्रकरणमे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के केंद्रीय कार्यालयसँ पुलिस पकड़ि कऽ लऽ गेल रहै। कातिक 4 गते पहिल बेर जे म्याद थप होबऽके क्रम शुरू भेलै ओ अगहन 23 गते तक चललै आ जाहिके बाद की छल, पूस 1 गते जे प्रहरी छै अपन अनुसंधान प्रतिवेदन सरकारी वकील कार्यालयके बुझेलकै, जाहिके बादमे पूस 2 गते हुनका अदालतमे उपस्थित कराओल गेलै, हुनकर बयान लेल गेलै, थुनचेक बहस चललै। लम्बा बहसके बादमे पूस 25 गते बृहस्पति दिन अबेर साँझमे हुनका अदालत धरौटीमे छोड़ऽके आदेश केलकै, जाहिके बादमे ओ जे रिहा भेल छथिन। आ मुदा अखनो हुनका ऊपरके जे मुश्किल छै, कठिनाइ छै, से हटल नहि छै। रवि लामिछानेके काठमाण्डू जिल्ला अदालतमे आब उपस्थित होबऽके छै। सङ्गे रूपन्देही जिल्लामे सेहो हुनका विरुद्ध सहकारी ठगी प्रकरणमे मुद्दा दर्ता होबऽके तैयारी छै। परसामे सेहो आरोप लागल छै सहकारी ठगीके, मुदा परसा जिल्लामे अखन मुद्दा दर्ता नहि भेल छै। ओहिठाम मुद्दा दर्ता हेतै कि नहि हेतै से कहि नहि सकै छी। ओना कतेक गोटे इहो कहि रहल छथिन जे सरकार हुनका पर लागि पड़ल छै, जानि बुझि कऽ हुनका एक परेशान करऽके हिसाबसँ एक ठामसँ रिहा भेलाके बादमे दोसर ठाम सेहो हुनका फेर कारागारमे पहुँचाबऽके हिसाबसँ सरकार षड्यंत्र कऽ रहल छै, तेहनो आरोप लागि रहल छै। मुदा ई जे रवि लामिछानेके जे न्यायिक प्रक्रियावला लड़ाइ जे कहबै से अखनो जारिए छै आ हुनकर संसद पद निलंबनके फुकुआके सम्भावना सेहो अखन न्यून छै, सङ्गे रिक्तो होबऽके सम्भावना नहि छै।